बुनिया के फायदा देखियो कतेक छै। प्रसादो खा सके छी बुनिया, तकर घर पर लऽ जाओ, दूगो रोटी बनाओ, बुनिया रोटी खाओ। दही है, बुनिया दियो, रायता बन जायत। दूध है, बुनिया दियो, सकरौरी बन जायत। एक बुनिया बुनिया आइए खाइए। सब गोटा के हम तीनू भाई बहुत बहुत गोर लागे छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। दुनू भाईजी हमरा साथे छथि। की भाईजी? बस आइ जे सरस्वती पूजा है ओहि के ढेर सारा शुभकामना। आ पिछलो साल ब्लॉग देखेने रहौ, अहू साल देखा रहल छी। एहि साल हमर चैनल मोनिटाइज भऽ गेला, अहाँ सब बढ़िया से देखू। एहि ब्लॉग में हमर गांव में केना सरस्वती पूजा होइया, एहन केओ नहीं देखायत जेहन हम सब देखायब। सब विधि विधान से पूरा ई सरस्वती पूजा देखायब। आ ब्लॉग में बनल रहू। आ लाइट के डेकोरेशन 18 गो बक्सा एलै एकदम यो यो टटा, ओहो देखायब, ओकर आवाज सब चीज देखायब अहाँके। बनल रहू ब्लॉग। राति में अहाँके सुनामी आयत, सुनामी जलजला जे कहै छै अहाँके देखाई देत अहाँके राति में 10 बजे के बाद। छोटकी पंडीजी के देखे छियै केतनी गो के छथिन, देखियो। अब सब साल हमर सबके संस्था में छोटकी पंडीजी बैसता। पिछलो साल छोटकी पंडीजी बैसल छलता, अहू बेर छोटकी पंडीजी बैसला। देखियो सब सामग्री सब पूजा के ओरियान भ गेल है, प्रसाद तरसाद सब चीज, मिठाई तिठाई। और हैया जेना पिछला बेर देखने रहिए सेल्फी लेबऽ वाला, सेहो एहिठाम जे छै अहाँके रेड तैयार है। सब छोटकी छोटकी कार्यकर्ता सबके देखियो पहुंच गेल। ई सब सबसे ज्यादा एक्टिव है, छोटकी छोटकी कार्यकर्ता सबके देखे छियै सब आबि गेल है। और बक्सा सब देखे छियै कते आयल है, सब झनकार के आय। आइ राति में खूब बढ़िया से डांस हैत। देखियो क्या गो बक्सा है, दूर से देखाबै छी अहाँ सब गोटा के। 1 2 कक्का जे छथिन आबि गेलखिन हेँ, आब पूजा प्रारंभ हैत। अहाँ सब गोटा पूरा पूजा देखू, बनल रहू हमरा साथे ब्लॉग में। माता के पट खुलि रहल है आब, अहाँ सब गोटा देखू। भगवान विष्णु धूमन है धूमन। हाँ, सबके ताकत देते शरीर में। ई रेड बुल भेल हमर समिति के चाय, कोनो चीज के एतऽ कमी नहि छै। आ इएह, हाँ, एकदम जा रहल छै। हाँ, आ इएह बनबै छै पूरा पूरा कारीगर, अपने हो कारी, दुनू हिनकर मेच छै एकदम। कारीगर आ कारी दुनू हिनकर कॉमन शब्द भेल। आ सब चाय पीते, आ राति में बढ़िया खानो बनते यौ, भोजनो रहते। देखियो छोटका छोटका कार्यकर्ता सबके कते मेहनत कर रहल है, प्रसादी लगा रहल है। हाँ, एकरे सब पर पूरा पूजा ठनायल छै ई सब। आ तहन नहि पढ़ के रहे तऽ एकर सबके किताबो एते के धऽ देलकै, 1 किलो के सबके भारी भारी किताब धऽ देलकै। सब सरस्वती जी पढ़थिन, अपने तऽ ई सब पढ़े नहि छै। आ जते एहिमे मूर्ख रहत ओ पूरा एक्टिव रहत ई पूजा में। सबके मुंह देखाओ, ई सब घर पर नहीं पढ़ैया एको रति। एकरो देखाओ, एकरो सबके मुंह। मेन तऽ प्रसादिये ला ने पूजा होइ छै यौ। पूजा कैला होइ छै? एते का प्रसादी खाओ। आ धर्मगाछी में प्रसादी नहीं खेलौं तऽ की खेलौं? ठीक है, लिया बोलू जी। सब प्रसादी सब देखियो लागि रहल है, बुनिया झनुआ पूजा आरती के बाद पूरा गांव में बटायत। ओम शाम शिवाय नमः। शेष पुष्पांजलि। ओम शाम शिवाय नमः। अच्छा, ओम भूर्भुवः स्वः। ओम शाम शिवाय नमः। जल एतानि गंध पुष्प धूप दीप तांबूल यथाभाग नारायण नैवेद्य। ओम शाम शिवाय। आरती प्रज्वलित भ रहल है। माला ओम जय सरस्वती माता देवी शरण जो आए भैया बैठ मंथरा दासी तार करो ज्ञान चक्षु दे माते सार करो जय सरस्वती माता माँ सरस्वती जी की आरती माता की नमो ते तुवयसी इदानीं माता तव यदि कृपा की दुर्गा माता की दुर्गा माता की ब्रह्म बाबा की ब्रह्म बाबा की जानकी राम की जानकी राम की बाबा धर्मेश्वर नाथ की बाबा धर्मेश्वर नाथ की बाबा बुढ़ानाथ की बाबा बुढ़ानाथ की गाछेश्वर महादेव सरस्वती माता की नमः पार्वती पतये हर हर स्वामी संत सिद्ध लक्ष्मी मेधा धरा तुष्टिर गौरी तुष्टि ओम विशद कुसुम पुष्टा सवाहन सपरिवार भगवती श्री सरस्वती नमः। डाली में सब आदमी दियो, भगवान के चढ़ जाए सब डाली में दऽ दियो। सबके कक्का छथिन अपने से चंदन लगा रहल छथिन। टीका लगा सबके टीका लगाबै छथिन, लगा के जो और नहीं लाग जो। जीवन में हो गए सुख चैन। बुनिया के फायदा देखियो कतेक छै, प्रसादो खा सके छी बुनिया, तो घर पर ल जाओ, दूगो रोटी बनाओ बुनिया रोटी खाओ, दही है बुनिया दियो रायता बन जात, दूध है बुनिया दियो सकरौरी बन जात, एक बुनिया बुनिया आइए खाइए। भगवती के दर्शन के लिए देखियो तो स्कॉर्पियो पर स्कॉर्पियो जाम लगल छै, लेकिन हम सब केकरो बात नहीं सुन सके छी कियाकि एतऽ पुलिस प्रशासन नहीं छै। भक्तगण श्रद्धालु सबके धीरे धीरे देखियो भीड़ लाग रहल है और मैया के दर्शन करे के बाद एहिठाम प्रसाद वितरण के कार्यक्रम शुरू है। भाईजी प्रसाद बांट रहल छथि। अब साँझ भऽ रहल है, जेना जेना तेना तेना भीड़ भक्तगण सबके भीड़ लाग रहल है। चलू आब अहाँ सबके माँ सरस्वती के घाट पर के और ओहि टोल के प्रतिमा देखा दै छी। ओकर बाद चलू आब ओहि टोल के अहाँ सबके माँ सरस्वती के प्रतिमा दिखा दै छी, ओकर बाद अपन इम्हर के धर्मगाछी के डेकोरेशन दिखा देब। ई भऽ गेलखिन ओहि टोल के माँ सरस्वती के प्रतिमा, अहाँ सब गोटा दर्शन कऽ लिअ। बाबा के मंदिर भोलेनाथ के महादेव के देखियो कते सुंदर लाग रहल। जय महादेव, हर हर महादेव, जय भोलेनाथ। देखियो सब गोटा प्रभु राम के मंदिर देखियो कते सुंदर लाग रहल है। जय जय श्री राम। एगो नया हलवाई संस्था में जुड़ल था रोशन भाई जी, देखियो नया हलवाई जुड़ल था संस्था में, आ यह पूरी छन छन के सबके खुएता। भोग भोगे छै ने, भोग भगवान के भोग तैयार भऽ रहल है, सब्जी बनल है। हाँ। एहिमे अहाँके आप देखबियो भाई, एहिमे आलू गोभी के डालना है। हाँ। और एहिमे टमाटर चटनी है। टमाटर के चटनी, चटनी, हाँ। ओहिके बाद पनीर है। पनीर। पनीर के सब्जी है। पूरी पूरी छना रहल है। पूरी छना रहल है। पूरी के छाने छै देखियो। भगवान के भोग लग जात राम जानकी के, तऽ अस्थायी रूप से मंदिर है जतऽ कि डेली दिन राति हाँ। भोग लगैया। ओहिके बाद जे छै से भोग लगला के बाद सब कार्यकर्ता सब प्राप्त करता। प्राप्त करता, सही बात। ई ब्लॉग एतबे, काल्हि आप विसर्जन के ब्लॉग बनत। ई पार्ट 2 छला आ काल्हि पार्ट 3 हैत विसर्जन के ब्लॉग बनत। ई ब्लॉग में एतबे, तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिली। मैया के अहाँ सब गोटा फेर से दर्शन कऽ लिअ। जय माँ सरस्वती। भेंट करै छी नया फेर पार्ट 3 में विसर्जन के ब्लॉग में। तब तक के लिए जय माँ सरस्वती, जय मिथिला, जय मैथिली।